आइ जे अहाँसभ पाठ पढ़ब ओ गद्य भागके जे छै पाठ छियै लेबराहा अन्हारमे एकटा इजोत। देख रहलियै ने? लेबराहा अन्हारमे एकटा इजोत। ई साहित्यके जे छै विधा छै एकाङ्की, यानि एक अङ्क की। एक अङ्कक जे नाटक होइ छै ओकरा जे छै से साहित्यमे एकाङ्की कहल जाइ छै। एहि एकाङ्कीके जे छै से लिखलखिन हेँ महेन्द्र मलंगिया। देख रहलियै ने? महेन्द्र मलंगियाके जन्म 20 जनवरी 1946 ईस्वी छनि आ गाम हिनकर छनि मलंगिया, जे जिला मधुबनीमे पड़ै छै। तऽ गाम हिनकर मलंगिया छनि, तैँ महेन्द्रके आगाँमे जे छै से ई की बन अथी राखै छथिन टाइटिल मलंगिया। तऽ महेन्द्र मलंगिया जे छै से एहि एकाङ्कीके अहाँ सबके पाठमे जे छै से लिखलनि हँ। आ महेन्द्र मलंगिया मुख्य रूपसँ एकाङ्की लिखै छथिन, नुक्कड़ नाटक लिखै छथिन आओर रेडियो नाटक। ई जे छै से तीन टा विधामे जे छै से लिखलखिन हेँ। पहिल अहाँ देख रहलियै एकाङ्की, दोसर नुक्कड़ नाटक। नुक्कड़ नाटक होइ छै, अहाँसभ गाँवमे या इसकुल सभमे जे छै से नाटकवला सभके देखलियै ने आयल रहै छै, तऽ उएह जे छोट नाटक जे छै से खेलै छै स्वच्छता अभियानपर, जनसङ्ख्यापर नियन्त्रणपर। सरकार जे छै से नुक्कड़ नाटकसभ जे छै से प्रचार प्रसारके लेल जे छै से अथी, तऽ वएह ओहने नुक्कड़ नाटक जे छै सामाजिक ओ लिखै छथिन महेन्द्र मलंगिया। आओर रेडियो नाटक, रेडियोपर जे छै से नाटक अहाँ जे छै से, आब तऽ रेडियोके कम प्रचलन छै, टी वी पर लोक बेसी देखै छै, तऽ छोट छोट जे छै से नाटक रेडियोपर जे छै प्रसारण जे होइ छै, ओहो कए गो नाटक जे छै से महेन्द्र मलंगिया लिखने छथिन। आब ई हिनकर जे कृत छनि, यानि ई जे लिखने छथिन, ओहिमे छै ओकर आङ्गनक बारहमासा, ओकर बाद जुआयल कनकनी, गाम नहि सुतैए, काठक बनल लोक। काठक बनल लोक हमरा सबके समयमे इण्टरमे पढ़ाइ होइ छलै। बदरिया जे छै से ओहिमे एगो पात्र छै, ओकरा कतबो जे छै से मारै छै मुक्कासँ घरोके लोक, सङ्गियो साथी, तऽ ओ जे छै से एको बेर इस नहि कहै छै। कतबो ओकरा पिटाइ लागै छै तऽ ओ इस नहि कहै छै। आ बहुत बेसी खाइ खाइ छै, देहके कमजोर छै। ईसभ ओहिपर ओहि नाटकमे जे छै से ओ लिखने छथिन। तऽ हमरा सभके समयमे काठक बनल लोक जे छै से एगो पढ़ाइ होइ छलै जाहिमे नाटक छलै, हिनके लिखल छनि। ओरिजिनल काम, राजा सलहेश। राजा सलहेशके पूजा ईसब जे होइ छै पासवान बिरादरीमे, ओकर एगो गहबर होइ छै, ओसब पूजा करै छै, वएह राजा सलहेश लिखने छथिन। कमला कातक राम लक्ष्मण आ सीता, लक्ष्मण रेखा खण्डित, एक कमल नोरमे, पूस जार की माघ जार, खिच्चड़ि। खिच्चड़ि जानै छियै ने अहाँसभ? ई हिनकर जे छनि से मुख्य रचना छनि। रचना तऽ बहुतो कयने छथिन, लेकिन मुख्य रचना हिनकर ई छनि। एहि रचनाके कारण, एहि रचनामे हिनका जे छै से प्रबोध साहित्य सम्मान सेहो भेटल छनि, यात्री चेतना पुरस्कार, यानि नागार्जुन यात्री जे छथिन, वैद्यनाथ मिश्र यात्री, हुनका नामपर जे छै से पुरस्कार जे छै से छै यात्री चेतना पुरस्कार आओर चेतना समिति सम्मान, ई तीनू जे छै से हिनका भेटल छनि। आब जे एकाङ्की अहाँ एखन पढ़ब, ओहि एकाङ्कीमे जे छै से मुख्य तीन टा दृश्य छै। एहिबेर टेस्टमे पूछने छै, लेबरहा अन्हारमे एकटा इजोत, एहिमे कएटा दृश्य छै? 3 गो, 4 गो, 5 गो, 6 गो, एना पूछने छै। एहि बेर टेस्टमे पुछलक हँ। तऽ एहिमे 3 टा दृश्य छै आओर पात्र जे एकाङ्कीमे छथिन, जे नाटकमे जे छै से भाग लेने छथिन, ओहिमे एकटा छथिन मास्टर साहेब। तकर बाद मास्टर साहेबके सङ्गे जे छै से छात्र जे छै 1 2 3 4 5 ईसब जे छै रोल नम्बरके छात्रसब जे छै से बैसल छथिन ओहिमे। तकर बाद जे छै से एकटा ग्रामीण छथिन जिनका दरवाजापर जे छै से इसकुल चलै छै, तऽ ओ ग्रामीण 1मे छथिन आओर ग्रामीण 2 3 4 5 6 7 तक जे छै ग्रामीण छथिन जे ओहिमे भाग लै छथिन। एहि दृश्यमे जे छै, एहि एकाङ्कीमे जे भाग लै छथिन ओ 7 तक जे छै से ग्रामीण छथिन। आब परिचयमे अहाँ सब देख रहलियै हँ, अहू बेर टेस्टमे पूछने छै जे महेंद्र मलंगिया जे छै से की सब लिखने छथिन। अभी 2020 लिख देलहुँ हँ, 2020 टेस्टमे पुछलकै हँ। तऽ ओहिमे एगो छै साहित्य, एगो छै आओर ऑप्शन, एगोमे छै एकांकी, नुक्कड़ नाटक आओर रेडियो नाटक, ई तीनू एतै। ओ ऑप्शन जे अहाँ सब टेस्ट देलियै हँ ने, तऽ टेस्टमे जे छै ई प्रश्न जे छै से आयल छै 2020मे। तऽ एहि तरहे अहाँ जे छै से हिनकर परिचय, यानी एहि पाठके जे परिचय छनि आओर एकांकीकार जे महेंद्र मलंगिया छथिन हिनकर परिचय जे छै से अहाँ सब बुझि गेलियै, नोट कऽ लेलहुँ हँ ने। आब ई जे एकांकी छै, एहि एकांकीमे नाम छियै लेभराहा अन्हारमे एकटा इजोत। लेभराहा यानी यानी अन्हरायल जकरा कहै छियै, यानी कम कम जे छै प्रकाश जे छै से छै, जाहिमे एकटा जे छै से इजोत। आब अहाँ एहि एकांकीके ठीक जे छै से एकर जे शीर्षक छै एहिसँ जे छै से सारा स्पष्ट भए जाइ छै। एकांकीके जे सार छै, कथ्य छै, कृति छै, ओ सभटा स्पष्ट भए जाइ छै। कहै छथिन जे एहि समाजमे आब तऽ एखन देखै छियै अहाँके बहुतो इसकुल खुलि गेलै हँ, गाँव गाँवमे इसकुल जे छै खुलि गेलै हँ, लेकिन ई एहन दृश्य छियै जाहि समयमे शिक्षक जे होइ छलखिन हुनकर जे बहाली होइ छलै तऽ ओ एकटा झोरा ताँतिवला, एगो जे छै से गाँधीजीवला जे छै टायरवला चप्पल आर एगो टूटल साइकिल। जब बहुत किछु अथी होइ छलनि तऽ ओहि शिक्षकके एगो टूटल साइकिल रहै छलनि आर हुनकर जे बहाली होइ छलै तऽ जेना लदहो गाँवमे बहाल भेलै, जेना पोखराम गाँवमे बहाल भेलखिन, तऽ ओ शिक्षक ओतऽ जाइ छलखिन आ ओतऽ ने इसकुल रहै छलै, ने जमीन रहै छलै, ने भवन रहै छलै। तऽ ओहि समयमे जे छै से शिक्षक अपना छात्रके केना पढ़बै छलखिन आओर छात्र जे छै यानी ग्रामीण जे छथिन से शिक्षक सङ्गे केहन व्यवहार राखै छलखिन आओर अपन बाल बच्चा पढ़य ताहिके लेल जे छै से ग्रामीणके केहन व्यवहार रहै छलनि, ओकरे जे छै से चरित्र चित्रण केने छथिन महेंद्र मलंगिया। तऽ शिक्षक जे छै जे प्राइमरी विद्यालयमे एकटा शिक्षक छथिन मास्टर साहेब जे बहाल भेलखिन आ जखन ओहि गाँवमे गेलखिन हँ तऽ ओहि गाँवमे जे छै से बच्चाके पढ़ैके लेल एको गो भवन नहि रहै आ जमीनो नहि रहै। अही गाँवमे आइसँ 20 साल पहिले एकटा नीमक गाछ छलै, हमरा सबके समयमे छलै, जे समयमे हमसब पढ़ै छलियै। आ जखन हमसब पढ़नाइ छोड़लियै ता तकमे एगो नीमक गाछ छलै आ एगो कोठली रहै। आब कहू ओहिमे 200 300 जे छै से बच्चा रहै आ सभगोटा जे छै से एहि बातके जानकारी छनि जे हम जे छै से चन्दा माँगिके 11-11 हाथक 2टा कोठली जे छै अपना गाँवमे बनबेने रही। जकरा टुटलाके बाद आब अहाँसभ जे पढ़ै छियै ओ दू मंजिलामे, ओहिठाम अहूँसभ देखने हेबै दूटा खपराके घर जे छै, खपराके घर बनल रहै। तऽ चन्दा माँगिके बनेने रहियै, कारण हमरा गाँवमे जे छै से एको गो विद्यालयके भवन नहि रहै। तऽ एहने एहि मास्टर साहेबके जे छै से जगह भेटल रहनि जाहिमे जमीनो नहि रहै। बच्चासभ नीचाँमे जे छै से पढ़ै छलै। तऽ ओ जे एहिमे अहाँ पढ़बै, कहथिन रोल नम्बर 1, तऽ बच्चा कहै मास्टर साहेब हेबे उम्हरसँ जे छै मेघ लागल छै। कहथिन रोल नम्बर 2, कहै मास्टर साहेब ओ पढ़ै लए नहि आयल, कहलकै कि जे छै एहि गाँवमे ने पढ़ाइ तढ़ाइ होइते नहि छै आ झूठेके मास्टर जे छै ने जमीन छै ने जे छै इसकुल छै, इसकुल तिस्कुल छैहे ने, तैँ ओ पढ़ै लए नहि आयल। कहथिन रोल नम्बर 3, तऽ माँ साहेब ओकर बाप जे छै मधुबनीमे ओकरा पढ़बै लए लए गेलै हँ, कहलकै एहि गाँवमे इसकुल तिस्कुलमे पढ़ाइ नहि होइ छै। एहि तरहे बच्चा जे छै से ओ रहै छै ओहिठाम। आओर मास्टर साहेब जे छै ओकर जे हाजिरी लै छथिन तहू कालमे तङ्गी आबै छै। जेँ कि कनि रौद भेल तऽ छुट्टी दिअ पड़ै छनि, कनिए वर्षा केम्हरोसँ मेघ लागि गेल तऽ बच्चासभ जे छै से अपन हाँय हाँयके बस्ता सब जे छै पटकऽ लागै छै आ ओ मास्टर साहेब बैसले रहै छै तऽ ओ भागि जाइ छै। तऽ एहि क्रममे जे छै से ओ पूछै छथिन, बच्चा पूछै छनि मास्टर साहेबके जे मास्टर साहेब इसकुल कहिया बनतै? तऽ मास्टर साहेब कहै छथिन जहिया घोड़ा पाउज करतै। तामसे फेर बच्चा पूछै छनि, ओ बच्चाके तऽ जिज्ञासा रहै छै, बच्चा पूछै छनि मास्टर साहेब घोड़ा पाउज कहिया करतै? तऽ जहिया इसकुल बनतै। तऽ इएह जे छै से क्रम जे छै से ओहिठाम लोअर इसकुलमे ओहि मास्टर साहेबके लागल छनि। अन्तिम ओ मास्टर साहेब जे छै से जाइ छथिन, एक गोटाके दरवाजा जे छै छनि, ओहि दरवाजापर जेँ कि झाँट बिहाड़ि आबै छै तऽ लगमे ओहि गाछ तरसँ चलि जाइ छथिन ओहि दरवाजा तक पढ़बै लए। आब ओहिठाम एगो बूढ़ा जे छथिन जे ग्रामीण एक कहलहुँ हेँ, ओ बूढ़ा जे छै से कहै छथिन मास्टर साहेब अहूँके तऽ नीके भेल, ई कनि वर्षा आबि जाइ छै ने तऽ हमरा तङ्ग करै लए हमरा दरवाजापर बच्चा सबके लए आनै छै, जाउ ने अहूँके पेमेन्ट तऽ भेटबे करत। आ ई सरकार जे छै से कोनो बनबै छै नहिए जे छै विद्यालय। अर्थात मास्टर साहेबके ओतहु अपमानित जे छै करै छनि गाँव। हमरा ओहिठाम जेँ कि वर्षा होइ कि मास्टर साहेबके पहिले कहि देथिन हे हमरा एहिठाम नहि आनब जे छै बच्चा तच्चाके, ईसब अकच्छ करैए हमरा। तऽ ओतहु मास्टर साहेबके अपमानित होइ छनि। तकर बाद मास्टर साहेब की करै छथिन तऽ गौआँ सबके जाइ छथिन गाँवमे कहै लए जे हे यौ अहाँसब जमीन दियौ, सरकार जे छै से आब भवन बनेनाइ यानि मकान बनेनाइ शुरू करतै, से अहाँसब एगो जमीनक व्यवस्था कए दियौ तऽ हमरा पढ़बैमे नीक रहतै आर अहाँ गाँवमे इसकुल हेतै। तऽ गौआँ जे छै की करै छथिन तऽ एगो कहै छथिन जे अहाँ सरपञ्च साहेबके ने किएक कहलियै, सरपञ्च साहेब कहै छथिन अहाँ मुखियाजीके ने किएक कहलियै, मुखियाजी कहै छथिन कि हे भाइ फल्लाँ जमीन्दार जे छै ने हुनका जमीन छै हुनका लग जइयौ। यानि गौआँ ओकरा व्यवस्था नहि करै छै आओर जिनकासँ ओ सम्पर्क करै छथिन ओ जे छै से एगो आओर तेसरे बात जे छै मास्टर साहेबके कहि दै छनि, जेना हुनकर जे धियापुता पढ़तनि तऽ मास्टरे साहेबके कमाए कऽ देतनि। यानि ओहि मास्टर साहेबके जे छै से दरवाजे दरवाजे जे छै से घुमबै छथिन आओर केओ गौआँ ओहिपर कान बात नहि दै छथिन जे हमरा एहिठाम जमीन नहि यऽ या इसकुल नहि यऽ आ केना हैत, ओकर कोनो गर्ज नहि। ओ सीधा कहै छथिन ई सरकारक काज छियै, सरकार करतै, सरकार ताकि लेतै। तऽ तैँ महेन्द्र मलंगिया लिख रहल छथिन जे हर बात जे छै सरकारेसँ नहि होइ छै। अहाँ देखैत हेबै गाँव घरमे प्रचलन छै जे सड़कपर जे छै से गन्दा कए देत, कहत ई सरकारक सड़क छी। इसकुलमे जे छै से गन्दा कए देत, कहत ई सरकारी इसकुल छै, तोरा एहिसँ की मतलब छौ। यानि जे मानसिकता छै समाजके, ओहिपर ओ प्रहार करै छथिन एहि एकाङ्कीके माध्यमसँ। ओ चेतना दै छथिन जे एहन जे समाज जे शिक्षकोके जे छै दर दर जे छै से भटकाबै छै, अपन बच्चाके लेल ओकर बच्चा पढ़तै ताहिके लेल ओ सामाजिक स्तरपर बैसिकऽ ओकर निदान नहि करै छै। आर जे सरकार जे छै शिक्षक दल बहाल केलकै ओकरे जे छै से ईसब टॉर्चर करैमे यानि तंग करैमे लागल छै। एहने जे छै से एहि समाजके, चाहे एतऽ होइ या कतहु होइ, एहन जे जे समाज छै तकरा पर जे छै से एकाङ्कीके आओर नाटकके माध्यमसँ महेन्द्र मलंगिया जे छै से ओहि समाज पर प्रहार करै छथिन। आर ओ कहऽ चाहै छथिन जे अहाँ जहन जागृत हेबै, सब चीज सरकारे नहि छी, अहाँके गाँव जेहन समाज जे छै से अपन बच्चाके लेल, अपन विकासक लेल जे जते जागृत हेतै तते सरकारसँ जे छै से ओ फायदा लए सकै छै। यदि ओ जागृति नहि छै, अहिना एक दोसरके जे छै से मुखिया जी सरपञ्च साहेब, सरपञ्च साहेब फल्लाँ साहेब, फल्लाँ साहेब चिल्लाँ करैत रहतै तऽ ओहि समाजके कहियो विकास सम्भव नहि छै, ओकर धियापुता कहियो जे छै आगू नहि बढ़तै। आब तकर बादके दृश्य जे छै, ई पहिल दृश्य भेल जे बच्चा आओर मास्टर साहेब छथिन। दोसर दृश्यमे जे छै से मास्टर साहेब प्रयास करै छथिन ग्रामीणके बीच घुमि घुमिकऽ जमीनके लेल। आओर हुनका तेसर दृश्यमे जखन बहुत प्रयास कयलाके बाद ग्रामीण सब एगो दूगो सुगबुगेलखिन हेँ, यानि ग्रामीण पात्र 2 3 4 5 6 7 ई छै ने, तऽ एगो दूगो जे छै से सुगबुगेलखिन हेँ जे नहि मास्टर साहेब आब बड्ड परेशान भेला, एगो बैसार होइके चाही। तऽ जखन ओहिठाम बैसार होइ छै तऽ ग्रामीण सब जे आबै छथिन हुनका ई चाँकि रहै छनि जे मास्टर साहेब किछु खर्च वर्च करथिन कि नहि। केओ कहै छै ओहिठाम जे हौ फल्लाँ बाबूके जमीन छै से ओ जे छै से किए नहि देथिन। आब जाहि बाबूके ओ कहै छथिन ओ बाबू कहै छथिन तोरो तऽ जमीन छौ फल्लाँ ठाम, तू ने किए दै छी। आब फेर तेसर बाबू कहै छथिन जे ओ सरकारक जे छै से जमीन ओतऽ जे छै तकरा नहि देथिन तऽ एना कए देबै। आब ग्रामीणोमे जे छै ओहिठाम की होइ छनि, घोँघाउज शुरू भए जाइ छनि। घोँघाउज एते तक बढ़ै छै जे मास्टर साहेब अपन मर्यादा बचबै दुआरे जे ग्रामीण अयला हँ किछु जमीन जाके जे छै व्यवस्था कए देता, तऽ अपना जेबीसँ बेचारे चाय पानके व्यवस्था ओहिठाम राखै छथिन। अपन जेबीसँ खर्चा कए कऽ चाय पानके व्यवस्था जे छै से ओहिठाम राखै छथिन जे अहू लोभे ग्रामीण सब एतै आ एहि गाँवमे इसकुल बनि जेतै। ग्रामीण सब अहिना जे छै से एक दोसर पर आरोप प्रत्यारोप करैत रहै छथिन आ अपनेमे घोँघाउज कए कऽ बेराबेरी जे छै से ओतऽसँ घसकनाइ शुरू। चाय पी लेलखिन मास्टर साहेबके, पान खा लेलखिन आर ओतऽसँ घसकनाइ शुरू कए देलखिन। ओ कहलखिन हमरा फल्लाँ काज यऽ, ओ कहलखिन हमरा चिल्लाँ काज यऽ, ओ कहलखिन ओकर नाम, ओ कहलखिन ओकर नाम। बेचारे मास्टर साहेबके चाइयो पानक खर्चा लागि गेलनि आ ग्रामीण ओहिठाम जमीनोके व्यवस्था नहि करै छै। तऽ अन्तमे महेन्द्र मलंगिया लिखलखिन हेँ अन्तिम दृश्यमे जे छै कहि रहल छथिन, मने ग्रामीण 7 मास्टर साहेब इसकुल बनि गेल आ मास्टरे साहेबके खिसियाबै छथिन। जहन सब ओतऽसँ घसकि गेलखिन तऽ एकटा ग्रामीण छथिन, कहै छथिन मास्टर साहेब इसकुल बनि गेल। मास्टर साहेब आब जे छै मूड़ी लटकाए कऽ ओतऽ बैस जाइ छथि, हमरे चाइयो पान खा लेलक, हमरे खिसियेबो करैए आओर एहिठाम जे छै व्यवस्थो नहि केलक। तहन ओ ग्रामीण की कहै छथिन, मास्टर साहेब कने बाजार जेबै। चाह चिन्नी आनऽ लेल। एगो जे अन्तमे बैसलखिन ओहो कहै छथिन जे हमरा कनि बाजारक काज यऽ, आब हमहूँ जाइ छी चाह चिन्नी आनै लए। किया तऽ हुनका जे छनि से चाहोके दाम जे छै से मास्टरे साहेबके जाए लगलनि हेँ, तऽ ओ कोनो बहाना तऽ एगो हेतै ने, तऽ चाह चिन्नी आनै लए हम जाइ छी। एहि तरहे सब ग्रामीण ओतऽसँ घसकि जाइ छथिन। मास्टर साहेब अपन जेबी टोबऽ लगै छथि। दृश्य 3 पर अन्हार पसर जाइत अछि। प्रकाश दृश्य 1 पर चल आबैत अछि। ओहि प्रकाशमे गाछसँ टप टप खसैत पानि आ खाली कुर्सी देखल जाइ छै। किछु कालक बाद प्रकाश आस्ते आस्ते क्षीण भऽ जाइत अछि। अर्थात आब दृश्य जे छै लिखै छथिन जे एकटा जे लेबरहा अन्हार यानि झलफल अन्हार जे रहए ओहिमे एकटा इजोतो जे छै से के प्रयास केलहुँ, ओ इजोतो जे छै से नहि रहल। आर ग्रामीण समाज जे छै से एहि तरहक जे छै से व्यवस्था जँ समाजमे रहतै तऽ ओहि समाजके जे छै से कहियो छात्र या विकास नहि भऽ सकै छै। इएह हिनकर कहैके जे छै से तात्पर्य छनि। आब अहाँ एहिमे देखियौ जे किछु प्रश्न जे छै से आयल छै। जे कोनो प्रश्न आयल छै एहि एकांकीमे ओकरा निकालू। एहिमे कहै छथिन लेबरहा अन्हारमे एकटा इजोत एकांकीक लेखक के छथि? के छथिन? महेंद्र मलंगिया। दोसर कहै छथिन बीचवाला दृश्यमे पढ़ाइ कतय होइत छल? बीचवाला दृश्यमे पढ़ाइ कतय होइ छलै? पहिलवालामे तऽ जे छै ओछाइन कए कऽ जे छै से नीचेमे पढ़ाइ होइ छलै, आ बीचवलामे एगो ग्रामीणके दलानपर होइ छलै ने। छात्र सब कोन चीजपर बैसल अछि? बोरापर। जहन घरो नहि छै तऽ छात्र सब कथी छै? बोरापर बैसल छै। शान्ति निकेतनक अर्थ की होइत अछि? आब एहिठाम बच्चा पूछि देलकै हँ शान्ति निकेतन, यानी मास्टर साहेब जे छै से तमसाके बच्चाके कहै छथिन ई शान्ति निकेतन छी। अर्थात शान्ति निकेतनमे जे छै से भवन आओर एहि सभक जे छै से कोनो जरूरत नहि छै। कलकत्तामे शान्ति निकेतन छै, ओतऽ बच्चा जे छै से एगो वातावरणमे पढ़ै छै। जे कोनो भी बच्चा आबै छै ओहिठाम से कतहु एकटा गाछतर ओहि वातावरणमे यानि प्राकृतिक वातावरण ओतऽ बनल छै पूरा, आर ओहिठाम जे छै से ओहि माध्यमसँ जे छै से पढ़ाइ होइ छै। तऽ तैँ ओहिठाम मास्टर साहेब जे तमसेलखिन हेँ ने तऽ कहलखिन इहो जे छियै से ई गाँव शान्ति निकेतन छी। आइ बोरापर जे छै से ओहि गाछी, काल्हि ओहि गाछी, परसू ओहि दलान, एना जे छै से हमरा पढ़बऽ पड़ैए। तैँ एहिमे कहै छथिन शान्ति निकेतनक की अर्थ होइत अछि? शान्ति निकेतनके अर्थ होइ छै जे शान्ति आओर प्राकृतिक वातावरणमे पढ़ाइ। पाँचम छै चाह पानक दाम के देलनि? मास्टरे साहेबके दिअ पड़लनि। तऽ एहि तरहे अहाँके जे छै से एहिमे प्रश्न छै, ओहि प्रश्नके जे छै से अहाँसभ सॉल्व करब आओर निश्चित रूपसँ एगो दूगो प्रश्न एहि पाठसँ रहै छै।